एक आदमी एनाहिए सोझमतिया रहे, रिक्शा चलबे आ पढ़ल लिखल में मन नहीं लगले छोटे टा से, तब my बाप ओकरा जे से रिक्शा कीन देलकै, ले रिक्शे चलो। लेकिन की करते, उम्र के साथ ओकरा बियाह तऽ करऽ पड़लै, तऽ बियाह जे से कऽ देलकै। बियाह के कतेक दिन भऽ गेलै। आइ काल्हि बुझिते छी कि सब कुछ अपने से लोक करै, दागरी बिदागरी आ भाय भौजाइ कतेक काल जरमे रखै, तकरो अलगे कऽ देने रहए। तब एक दिन ओकर बाप कहलकै, अरे कतेक दिन भऽ गेलो जे से कनियाके लोभी नहि, कोन गाड़ी भेजबही? तब ई कहै, कोन गाड़ी भेजबही, हमरा ओतेक पाइ है, रिक्शा है ने अपना, जाइ छी रिक्शे पर लऽ कऽ चलि अयबै। तऽ रिक्शा पर लऽ कऽ अबै छै तऽ ठीक है, लेकिन पहिले जे से बिदागरीके बात बुझि ले तब लोक जाइ है ने, डेट धरबी तब ने। आब तऽ देखै छी सब फोने पर सब बात होइ, लेकिन तोरा तऽ फोनो नहि हो, की करबी, फोनो नहि तोरा चलाओल होइ हो। नंबर तऽ जे से देने रहै तऽ लिख कऽ रखने छी डायरीमे, लेकिन फोन केना हेतै? तभी कहै, फोन लए कोन बात है, हल्ला कर ने कोनो छौड़ाके, माय तऽ सबके हाथे हाथे फोन है, जे पाइ लगतै से देबै ने। तऽ एकटा छौड़ाके जे से हल्ला केलकै आ डायरीमे से जे से मोबाइल नंबर देलकै आ ओ डायल कऽ कऽ आ एकरा जे से पकड़ा देलकै। आब ई कान में जहाँ सटोलकै तहाँ उन्हर से आवाज अबै, आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं वो किसी और नंबर पे व्यस्त है। तभी कहे, बुझाए जैसे हमरा सरहोज के आवाज बुझाए है, सरहोज बुझाए उन्हर से बजे। ए हम जैसे दोसर केकरो से नहीं बात करऽ चाहै छी, कोनो व्यक्ति से, हम अपना कनिया से बात करऽ चाहै छी, कनिया से। नहीं चिन्हली? अरे हम बजै छी, हम मेहमान, मेहमान जैसे बिदागरी के हम भोकराहा वाला। की करबै, एनाहिए जैसे नेट के जमाना है, जैसे बहुते आदमी कहै छै हमर छौड़ाके तऽ पढ़ै तऽ मोने नहि लगै छलैए, तऽ मोबाइल जे से कहलकै कीन दिअ, तऽ मोबाइल कीन देलकै, तऽ ऑनलाइन कहै पढ़ै, तऽ बाप तहियासँ मोबाइल कीन देलकै, तहियासँ मोबाइल से आँखि हटै नहि है, आँखि गरौने रहै, बा तहियासँ बड्ड मन लगै पढ़ऽमे। आ पता नहि मोबाइल से जे से कोन डिग्री प्राप्त कऽ रहल है, ई तऽ हम नहि कहब, अहाँ सब अपने अपने बुझैत हेबै। लेकिन चलू, एनाहिए दूगो लबका विद्यार्थी छौड़ा सब लबका बतियाइ छलियै, जैसे 4G आ 5G आबि रहल, एकदम स्पीड में चलते, 4G में कथी स्पीड चले है जैसे। आ एगो छौड़ा जैसे छोटका मोबाइल रखने चल गए, तोरा में तो 3G हो, 3G में कथी स्पीड हेतै, 4G में बेसी, आ ओसे स्पीड हेतै 5G में। तऽ बगल में हम सुनै छलियै तऽ कहलियै, 4G आ 5G के पढ़ाइ करै छै। हमरा सबके जमाना में जे रहै जे सबसे बेसी स्पीड हमसब बुझियै तऽ 2 गो G रहै। गाम पर जैसे बाबूजी आ स्कूल में सर जी, स्कूल में जे करची लऽ कऽ सर जी के अबैत देख लिए तखन के हाई स्पीड पकड़ि ले। आ गाम पर कतहु खेलै छी दूर दराज आ कतहु देश नजर आबि जाय बाबूजी, तऽ ई स्पीड में चलैत, स्पीड में कोन जी चलतौ। आ साँझ के लालटेन बारि कऽ पढ़ि रहल छी आ औंघा रहल छी, बिजली तऽ तहिया रहै नहि। आ अन्हारो में जे कतहु खोखियो के आवाज पता लागि जाय, ओहि स्पीड में जे रीडिंग चालू भऽ जाय किताब में, आब तऽ जे लोक बाजि बाजि कऽ पढ़बो नहि करै है, तऽ अन्हारो में जे पता लागि जाय कि बाबूजी के आवाज है, तऽ ओहि स्पीड में जे रीडिंग चालू भऽ जाय, ताहि स्पीड में 5G कथी 8G चलू तऽ तैयो ओते स्पीड नहि हेतौ। अपना देश के राष्ट्रीय भाषा हिंदी है, लेकिन लेकिन कहै जे हिंदी के जानकारी तऽ बोलू जे बेसी पढ़ल लिखल जे अत्यधिक पढ़ल लिखल से सब रखैए, आ कम पढ़ल सब तऽ अंग्रेजीए से काम चला ले। आब देखियौ मोबाइल जतेक आदमी यूज करे है, अधिकांश आदमी के जैसे औंठा छाप हो या कनी मनी पढ़ल सब में अंग्रेजी में चले है कि नहीं। आ केकरो कहबो करे रो हिंदी में केला नहीं चलबै छी, दे हिंदी में पढ़लावा लिखलावा बेसी पढ़लावा सब चलबै कि हमरा सब हिंदी में बुझै छी, हमसब तऽ इंग्लिशे में चलबै छी। राष्ट्रीय भाषा भले ही हिंदी हुए, लेकिन सस्ता लोग के अंग्रेजीए बुझाइ। एनाहिए जैसे एक आदमी जे बाजार में जयनगर बाजार में एक ठाम खार रहे, तामे फोन एलै ओकरा कुटुम्ब के, कतऽ छियौ? तऽ कहलकै हम बाजार में छी, जयनगर बाजार में। कोन ठाम छी, कोनो पता बताउ ने, अहाँ से मिल कऽ कनि कामो छल अहाँ से बतियाइके। तऽ ओ आदमी जे से कहियो काल बाजार अबै तऽ ओतेक मालूम नहि रहै, तऽ कहलकै अच्छा देखै छी कोनो बोर्ड पर कोन ठाम छी, कथी लिखल है, एकटा बोर्ड पर पढ़लकै। तब कहलकै अवर निबंध कार्यालय लए हम छी। ओनहर से ओकर कुटुम्ब कहै, अवर निबंध ई कतऽ है, ई तऽ कोनो कतहु पूरा बाजार हम घुमने छी, जे से हम सब दिन तऽ बाजारे अबै जाइ छी, कतहु नहि देखलियै कार्यालय है। सरिया कऽ पुछियौ ने दोकानवला सबके जे से कतऽ छी अहाँ, तब ओतऽ अबै छी हम। तब ई कहै बोर्ड पर तऽ इएह देखै छी लिखल। अच्छा पूछै छी पाना दोकानवला के, पाना दोकानवला कहै यौ ई जे से बोर्ड पर लिखल है अवर निबंध कार्यालय कहलियै, तऽ हमर कुटुम्ब कहै बोलै, बोलू सही से बतब ने कोन ठाम है ये। तऽ पाना दोकानवला जे से कहलकै, दुर्जी महाराज अहूँके दिमाग नहि है, सोझे सोझे कहियौ ने अपना भाषामे, तऽ कोन भाषामे बजै छी, कहियौ ने रजिस्ट्री ऑफिस लग चलि आउ। हाँ, तो हम एनाही हँसाबै गुदगाबऽ के लिए बीच बीच में अपने सबक बीच अबैत रहब आ साथे साथे मिथिला के तीर्थ दर्शन या शुभ समाचार सेहो सुनबैते रहै छी, अहाँ जनिते छियै। आ ताहिके लेल अपने सबसे कहब कि अहाँ सब वीडियो तऽ देखै छी, लेकिन अखन तक जे कोइ जे से हमसब छी मिथिलावासी पेज जे वीडियोके ऊपरमे लिख कऽ अबैत हैत ओकरा फॉलो नहि केने छी तऽ फॉलो जरूर कऽ दियौ। एहिसँ ई हेतै कि हमरा पेजके संग जुड़ि जायब आ जेनाही अगिला वीडियो हेतै अहाँ देख सकै छियै। या हमसब छी मिथिलावासी पेज पर आओर बहुत रास वीडियो राखल अइ, ओहो सब जाकऽ अहाँ देख सकै छी। आ जँ यूट्यूब पर देखै छी तब चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै आ जँ किछु नीक लागल हुए तऽ वीडियोके शेयर अवश्य करबै। अखन के लेल बस एतबे, आ एनाही हम विभिन्न प्रकारके वीडियो लऽ कऽ अब अपने सबके बीच अबैत रहब। जय मिथिला, जय मैथिली।